केकरा लऽ जेबै टिकरी सरकार लऽ बुढ़बा लऽ जेबै धामी लऽ आ कि महिन्द्रा काका लऽ जेबै हमरा तऽ किछो नहि फुरै छै ई बुढ़बा की करतै नहि करतै गो पागल कए देने छै हमरा आरके देखी जब न तब पानि या माछ एके रंग चलैत रहै छै दम एके रंग आ एखनी माछके इंतजार करै छै तऽ एकोटा माछके नजर नहि आबै छै ए तऽ एक कतऽ हमरा देखऽ दे हे गे काकी हँ, की भेलो बाप गो बाप कथी ले कान छी आब कानबी तऽ हेतौ आब कान न खींचने से हेतौ बुढ़बा के अथी नहि काटली जरना और हे बुढ़बा के की भेल छै जरना काटबै रे जलेबी कोठनी गे कथी बजली हे तोरा सब नजर में आबै छै मरिए गेलै हमरा खानदान में मरि गेलो बुढ़बा के कते फेर तू बजै छी फेर बजै छी बात हैं हे गे हमहूँ देखलियो अपना आँखि से गे बुढ़बा के भूत लागि गेल छै की भेल छै कोनो दुख बेमारी छै ओकरा नहीं भूत गो लागल बा को दुनिया में नहीं रहलो गे उ दुनिया में नहीं छो बुढ़वा छै। बजी के तू बजी ने खोबे गे निके गप कहै छौ कही तऽ कही तऽ गे निके गप कहै छौ गे आइ दिन सब मुँह में लवाज नहि लाबियो ओहन बुढ़बा मरे के हे गे ले जो जो धामी ले जो ओझा ले जो डॉक्टर ले जो बुढ़वा इस संसार में रहतो तब न धामी या डॉक्टर का काम करतो कोनो गे जो न वना जो न अहिना हमरा बेटी दए कऽ अनने दुलारी दए जे मरि गेलो सौंसे गाम होर्रा उठा कऽ राखि देलकै ई कुत्ता छौड़ा नहि तहन कथी भऽ गेलै अचानक पप्पा के गे दुलारी पापा गै दीदी केना करबी गै माँ तऽ गेलो कथी लए गेबो नहि करलो ओ पापा ओ पापा उठो ना उठो ना पापा कथी भऽ गेलै पापा के केकर नजर लागि गेलै हम बुढ़बा के कहै छलियै ओ पापा नया नया कुर्ता पिन्ह के टोल पर नहीं घूमल कर लोग नजर लगा देते तू देखे में सुंदर छ अपने आर चलता बगल या कथी ले गेली अपने आर के पता अपने आर के चलता बगल या हाँ तो गेलियै तऽ कथी अपने आर वजह से भऽ गेलै पापा जानै छलै हम बाजार गेल छी तू बाजार गेल छी गे दुलारी सुन माँ गेलै टोल पर लोग के बोलाबऽ के लागी तऽ अभी तक नहीं एलै हम जाके देखै छी टोला पर कथी करऽ लगलै माँ बोला के लबै छियो ना जल्दी पापा के नीक से ध्यान रखियै हाँ ध्यान रख पहले तू तो जो ना बाबू अरे बाप रे बाप कते कलासँ हम अनठन रहब आँय कहै छी हमरा एकदम बाहरो भीतर नहि गेलै छोड़ी बाहरे लए ओ जा दे एक बेर तब हम कनि पेशाबो कए लै छी हे भगवान ओ माँ कोइ देखियो नहि लिअ हँ देखै छी झोखरि झाखरि बौआइत बौआइत ताकैत ताकैत कतहु नहि नजरिमे आबै छै आब ई खेतमे छै रामचन्द्र काका कि खेतोसँ दोसर जगह गेल छै खेत जाय दे पहिने हमरा कतहु नहि था देखै छियै एते टाके बड़का चौड़ीमे रामचन्द्र काका हो कतहु ने था छै चौड़ीमे देखी पानि कते छै धानमे बाप रे बाप केना कऽ धानो केना कटेबै धान छियै भदे ओहो पाकि गेलै कटेबै केना कऽ आब एक डेढ़ बीघामे धान हो रामचंद्र काका हँ के छियै रे हैया छियै रे हँ रे हैया छियै धान खेतमे या ने या ने या ने कोने छी ये कतऽ से हल्ला करै छी हम बाप बापे कतऽ हल्ला करै छै दुनिया के आ ना रा बच्चे गोर लागै छै गो निके रह हमरा बगैर तोरा नींद नहि होइ छौ गो बा कतऽ कतऽ बौएलियो ने कतऽ कतऽ चौरी चाचर झोकरे झाकरे आ कतौ ने नजर में आबैत रहै छै कतौ एना सुन ने खेत एलियै देखी ने पैक गेल छै या एक बीघा मे देखै छी धानो पाकि गेलौ आ पानि कते छै केना कटबेबै कहिये ने घरवाली के आबि के काटि देतौ कोनो देखो बहाबै वाला नहि छै से कतौ ने बहे वाला जब काटबै तऽ ओहिमे आओर ढुकि अच्छा जेतै हमरे आबि जेतै ने दू दिना काटि लेतै कहि दियै गोरिया वाली के हमहूँ धान लाख में काटि चलि एबौ। धान एबरी हमरे मे काटि देलकै हे सबके सएह देखी तोरो धान काटैये वाला भए गेलौ आ तोहर धान केना के काटबै की भेलो से हम तऽ सब दिन करै छियै ओकरे दसन के खेत करै छियौ ने भाग तोरी के नहि जान हम जे जे कहै छियौ से से जे जे करै छी तऽ पहिले हमर काटबी। से तऽ तोरे करबै गो, तकर बाद तू ओकर काटबी। लेकिन धान तऽ ओकरो काटै पड़तै ने। तऽ से पहिने हमर काटबी तब ओकर काटबी। हँ तऽ से से तऽ अच्छा, तोरा बुझल छौ ने ओकरा हम लागि गेल छियै से। हँ, से तऽ कोनो बात नहि छै, काटे रे वखत मे जे साला। जे देखल जेतै। अथी कहलियौ की की? चल ने एक दाइ छोड़ि कऽ ई खेत तेत, एक दाइ घरो गाम दिस। कथी लए? से काका ए अङ्गनामे सब गरकनिया दै छै, बिजली अलगे, ओ छौड़ी अलगे, बुढ़िया अलगे। बुढ़िया जाइत रहै टोल पर लोक सबके बोलाबै लए, आब कए गेलै कठियारी दैया कहैत रहै कि केना से हे चलऽ एक दाइ ओकरो रोक कनि बोल भरोस अपना देबो ने तऽ ओहो सब कनि करती। सहीमे मरि गेलै रे? बाप गे मरि गेलै। हम नहि कहलियै तोरा, हम सब बात झूठे कहबऽ। तऽ चल जेबही तऽ चल ओकरो अङ्गनामे। एते एते मोट के अगरबत्ती गाड़ि दन छै बोरवाला, सब हकर बिकर कानै छै, ओंघरि के कोइ ओना, ओंघरि के कोइ ओना। अपना से जबा नहि करती, बल भरस देबो सग। लेकिन हे बुढ़वा नीके लोग रहे, जे कुछ कही चल मरियो गेलै दर्शन कए लेबै एक हे बेर। गो आँखि तकते चलि गेलै बुढ़वा। आँखि निरार नहि, गो बाप। भरि से आँखि दऽ कऽ प्राण गेलै रो। हमरो सेहा बुझाइ। चल दोसरो तक प्राण जाइ छै गा। बाबू, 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 बाबू कोना गेलै? भूत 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 भूत, बाबू भूत बन गेलै। हमरा लगै छै तेने बाबू भूत बन गेलै। भागो दीदी, दीदी भूत, दीदी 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 भूत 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 भूत। कहाँ छै भूत? भूत अंगना में, अंगना में भूत। अंगना में भूत? हाँ दीदी भूत भूत, दीदी दीदी भूत भूत। कहाँ भाग ना भूत, भाग। कहाँ छलै भूत? दीदी बाबू छलो ना, ओ भूत बन के बिला गेलै। देखी चप्पल, चप्पल देखै छी? भूत जे तोरा सवार भऽ गेल छौ ने, एके चप्पल मने सीधा कऽ देले ने तऽ फेर कैला। दीदी सच में भूत छै, बाबू भूत बिल बिला गेलै, तू देखी ने। एक बेर तऽ उ कोर फुटा जनरेटर राखल भूत भूत दुलारी मरि गेलै, आब तेरो उ भूत वाला छाया कपार में अथी भऽ गेलै, ढुकि गेलै। कोइ देखबो तऽ नहि करै छै, कहतै छातर छै बुढ़बा, अनठना पनठना छै, ताहिसँ पहिने हम खसि पड़ै छी। हँ। दीदी सुन दीदी, तू जे जाइ गेली हो ना, गेली ना? हाँ। आ हम ओहिठाम बैठल रहियो। हाँ। हम अपन नस निकलल ये ना, 5 मिनट निकल ताबत आब निकल गेलै, ताबत घुरि के एलियै तऽ कहै छै बाबू कोइ ना नहि छै। अच्छा चल देखै छै कतऽ भूत है, चल दीदी चल। हम नहि जेबो, हम नहि जेबो, हम नहि जेबो। मरबो कि ना, चल आ जो। जो ना दीदी के अब भूत भूत सच में भूत छै दीदी, सच में दीदी गोर लागो तऽ नहि रहो। एके चमटा देबो ना तऽ सब भूत उतर जेतौ, बुझली कि ना? दीदी सच में नहि रहो। पापा के ओते तबियत खराब छै, ओ सुतल छै दुख के मारा, आ तू कहै छी भूत छै। दिन में भूत कहाँ से चले लगे? जिंदा नहीं छौ, ई मर गेल छै। चुप रह, चुप। दीदी सच एक शब्द बजले ना। सच में दीदी भूत छै, नहि छौ ने। मर गए हे भगवान, एकरा गला उठा। चल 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 चल। दीदी सच में भूत छै। सबसे नीक ना तो भगवान उठा लेते ने तऽ बुझते धरती के कम से कम बोझ कम भेल, बुझली कि ना? नमूना कहीं का वैसे जा। नहीं बस माँ भूत छियै। भूत छियै, बस ना। दीदी नहीं बैठबो माँ, नहीं बैठबो। देखबी फेर खेबे चप्पल खेबे। आय जा बैसे जा चुपचाप। एकटा मरला ही की जाने गेलियै कहाँ अथी भऽ गेलै, 20 मिनट भऽ गेलै से नहि जाना, ताल में चढ़ गेलियै पताल में चढ़ गेलियै। भगवान हो, मन हमरा कांचे चिबे के छोड़ी के खा जा। अरे चल चल नी। दीदी भूत भूत भूत। आ गए तोरा मजाक सुझाय हो? आय पापा एते सीरियस भ के सुतल है जाय, तबियत खराब है, तोरा मजाक सुझाय हो? पापा की ये क्या कुछ सच में। बस चुपचाप, अखनी से ना जुआन से एक शब्द निकाली ना तो चट जुआन घींच के ना कुत्ता के खिया देबो। दीदी तोरा से शायद ना हम रहै छियौ ना, पापा के गिरिया क्या कुछ नहीं रहै ना। की करबै, कतऽ कतऽ न गेलियै धामी लए, ई बुढ़वा तऽ उठऽ न सकै छै गो बाबू, नहि उठऽ सकै छै, ककरा लग जेबै? मरि जेतै आइ बुढ़वा आइ। एक तऽ की जान गेलै मरला ही कहाँ जाके 20 मिनट भऽ गेलै से नहि जान गेलै। धामी के बजाबऽ तऽ ओ नहि लसकि गेलै, कहै छै ना गेली जल आबऽ तऽ सतुआइन केने एली, से पेड़ भऽ गेलै बुढ़िया के। गै दैया, अगर नहि भेटलो गै, लग गेलियो बुढ़वा तऽ अपने लड़बड़ा गेल छौ, हम ककरा लए कऽ जेबो? तोरा से कोनो काम होइ छौ माँ ढंग से करल? हैं, केना छौ बुढ़वा गे? पूरा टोल में तऽ लोक सब झगड़ा कर लेने छै। माँ, बाबू भूत बनि गेलो। नहि, हम भूत बनि गेल छौ। बाबू भूत छियौ, बाबू भूत छियौ। कहुना ने करै छौ। नहि, चल न रे, सही में बुढ़वा मरि गेलै। हे रहे बड नीक, लेकिन बुढ़वा नीके नहि कही। बड नीक रहै बुढ़वा, लेकिन किछो रहै समाप्त भए गेलै। छेबे करै, लेकिन कहाँ लए गेलै? कहलियै जला देना हेतै। गेल रे बुढ़िया टोल के लोक सब। गर्मी गे माँ। की भेलो काकी? की करबी, की करबी काकी? ले चुप, ओहिना होइ छै, सब कहै छै एक ने एक दिन सबके जाइए पड़तै। कतन कतन गेलियो बौआ धामी बजा। पतलियो लाबली कि नहि लाबली? आँय? कुम्हरा आर नहि पठेली दैया? पतली ले आनती, तोरी कने मूज। एक बेर तऽ हम कहलियै एकरा माथा हाथ दिया देतियै, केना की छै। पागल छी दाइ तरह जिंदा के हेतै तऽ पागल छी। छियै। मरल लोग माथा हाथ देने से जीतै? एक बेर करऽ ने कोशिश, कोशिश केना मे कथी जाइ छै तोरा? जो दै गे, जो गाम पसा लागे चारि गो, फेर बाँसो ताँसो की हेतै? जरनो तरनो काटऽ पड़तौ ने फेर। टिनिया बुढ़िया पूरा टोला हम लोग से झगड़ा कऽ लेने छै। एकरा बोली पे तऽ कोई ना आबै लए गौर करैत रहै छै। की करबी काकी, चुप, ओहिना होइ छै, की करबी? तऽ अहाँ कथी लए कानै छियै? अहाँ चुप रहू ने, हम छियै ने। यहाँ कथी लए कानै छियै? सब कानै छै, ठीक है ठीक है, अहाँ कानै छियै, हमरो काना जाइ छै। यहाँ नहि कानू, बुढ़वा मरि गेलै तऽ मरि गेलै, हम छियै ने यहाँ के राखै वाला, जे करो। एक शब्द बजली ना तऽ अभी ते चमड़ी नोच लेबो, बुझली कि ना? हमरा बात तऽ मन में आते, तू मतलब मजाक सुनते हो ओकर फुटा तुनकी वाला हे जा वाला कोई का। आ पापा, पापा, हम सब तऽ अनाथ भऽ गेलियै, बिन बाप के बेटी सब भऽ गेलियै पापा। आब ककर बेटी के कतऽ बेटी हो पापा? हमरा के छियै ने दाइ गे, हमरा के छियै ने। कतऽ बेटी गे? के माँ, पापा के ठीक कर ना के। दाइ गे दाइ, हे सुन, नहि कान तोरो के, बुझली धिया? भैया। नहि कान, बुझली ने? तोरो के नहि कान बाबू। ओ भैया, भैया, भैया। गे मरले ना, मरत है ना, गाम समाज में छियै ने हमरो आर के। बाप के बदला बाप छौ, भाय के बदला भाय छौ, मरत है। बाबू, बाबू, चुप ना गे। भैया, अनाथ भऽ गेलियै। भूत रे, भूत कहाँ रे? भूत कहाँ छै रे? के छै ई रे? भूत तेरा जे कहने रहियो हे, कहने जे रहियो, बिसरि गेली हे? बिसरि गेली? कहलियो ने बुढ़बा अते आसान से मरे वाला नहीं छै। दीदी, तोरा हम कहै छलियै ने भूत छै, तऽ हमर बात विश्वास नहि करै छली ने। ए हो गई, सही बात कह चली तू, दुलारी भूत आ गई, तभी से अपना दिन बहन भूत ला बैसल रही है। की गेम बे? तोरा तोरा हम कहै छलियै ने। तोरा कहलियो ने अति आसान से बुढ़बा मरे वाला नहीं छै। मरि गेल छै गो। कल्हे से सर कहै छी मरि गेलै लार पे। भूत छै ई, भूत छै काका, मरि गेल रहे। के कहै छौ तोरा? हम धिया पुता सब बपड़ा तऽ तोरा ठीके तऽ कहै छौ। छोड़ि देलकै। ले चल तऽ कतऽ। काल्हिखिना की कहली, लारे पर मरि गेलै आ हम देख के एलियै उठे आ बैठे। ई तऽ 8 दिन से खाना नहि छै। वएह बात। 8 दिन से खाना नहि छै। फिर गेलै हमर। तै पे बेहोश रहे, तू कहे, मरि गेल छै, मरि गेल छै। एते जल्दी मरि जेबै हम? गो काल नाक तक निरार देना रे गो। ओ निरारि देने रहियै कहियो भूख सँ। तोरा कहै छियौ हम 8 दिन से नहि खेने छियै, तऽ बेहोश भए कऽ लार घैचै छलियै ने रौदमे, कहै छियौ दिमाग जेना घुमि गेल, नाचि गेल, खसि पड़लियै। ताहि पर सौंसे गाम जाके कहै छै सार। कहलियै नहि रूस ना करा, नहि रूस, इएह केलकै एते दशा इएह। गे, तू कथी हमरा देखने नहि छी कहियो? बापे छियो गे। डरा अरे कर बाप छियो ई छोड़ा खेल खेल के सौंसे गाम अभी ने करता है गे नहीं कानू वही दुआर से लौट के एलिए भगवाने घर। एक बेर एहि छोड़ा के इलाज कर दे के यार। एगे तऽ एगे उ छोड़ा गेल छै अथी लाबे ला, पतली लाबे ला। फोन क्या कह दे पतली फिर आते तोड़ी तोड़ी एगे। हाँ। गे छोड़ी खाद हो कहने रहियो 5 किलो ला ले ले फिरा दे, कहलिए नहीं डहते खाद हे बड्डा देबे। हाँ, जिते लोग कटे है गो मूज तूज के डोरा सब तैयारी भए गेल छै। तू ना झूठा फूसा एकरा बात पर है, एकरा बात पर ई कहलकै डहि गेल हेतै। हमरो आत्मा के शांति कर नहीं एक बेर इलाज करबो। दैते रहे इएह भरि टोल छिटलक है कथी गो जे एना एना बात मरि गेलै काल्हि मरि कहै छै हेते हाँ, मोटा तो कल अगरबत्ती आज गाड़ि तक देलकै। निराट देना रहो। अगरबत्ती कहाँ गाड़ल रहे? हैं? अगरबत्ती मुझे आ गेलै एगो तोरा आर के रह दैते रही तू चाहे छी हम दैते रही एहना गाम गाम ई खेल क्या कहब हीरो बनि जाए हमरा ला नहीं गो बनबा सकबी हीरो नहीं गो बाप गो तऽ कोई फेर नहीं तू गो कथी ला हमरा ला हीरो बनि करै छी? नहीं गो आया। मारल हम मारलियै धूल एकरा। सुनू ससुर जी अरे अब जिद छोड़ो मान मेरी बात दुल्हन तो जाएगी दुल्हे राजा की साथ। नमस्ते, सादर प्रणाम सब कोई के। अहाँ सब जे ई वीडियो देखलिए तऽ अहाँ सबके केहन लागल? यदि कतौ कमी कमजोरी छै तऽ अहाँ सब कमेंट के मार्फत हमरा सबके जानकारी करायब। जे आदमी नया छियै से एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेबै और एक आदमी एगो लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै और अपने सबके ई वीडियो जे यदि नीक लागल तऽ कमेंट मार्फत हमरा सबके बधाई देब।